बाहुबली के पार्ट 3 शूट करायल छी हमसब। हमरा 2 कट्ठा बेच लेली हम खेत फिल्म। Welcome to my new blog. तो आई हमर फिल्म शूटिंग हो जा रहा है, वीडियो के लास्ट तक ले देखब और नया सी चैनल पर चैनल के सब्सक्राइब कर। हेलो गाइस, देखियो हम सब जा रहल छी फिल्म शूटिंग करे है ना। हम गुंडा रहब, कॉमेडियन किनका गुंडा हीरो रहब, हीरो के फैसला ठीक है। हाँ ठीक है, नहीं कोनो बात। फिल्म शूटिंग हो जा रहल है घास फार्म में। वीडियो सब वीडियो है ना एगो कथी वाला मारपीट वाला, तो वही के शूटिंग करे जा रहा है। देखियो हमारी गुंडा सब, सब हमारे गुंडा है और वीडियो लास्ट तक ले देखते रह। सबके मारबी हम, केना केना मारबै से वीडियो में मिलित रहत। वीडियो के लास्ट तक ले देखबै। नंगे पंगे चले जाए, हीरो हीरो लगे छी यहाँ सब। बोल दी भाई, देखिए हमर विलन सब बड़ी तैयार होकर जा रहा यार। एते एते साफ विलन के केना मारबी हम? मैं मैं मारे ला सब। देखियो दोस्त सब हमर वीडियो बनावे, लेकिन हमरा ई डायरेक्टर धोखा दे देलक, धोखा दे देलक। हमरा 2 कट्ठा बेच लेली हम खेत फिल्म बनावे ला। ई डायरेक्टर जी हमरा साथ धोखा कर देलक, धोखा। देखियो तो हमर गुंडा सब कते रेडी भऽ के रहलै, सब पूरे तैयार रहलै हमर गुंडा सब। डायरेक्टर खाली हमरा साथ घात घात कर लेलकै। देखियो एगो हमर ई गुंडा रहलै, ई गुंडा ए दो शाम से गुंडा कथी ए हमरा साथ। देखिए साथी सब हमर सब भी गुंडा है। देखिए तो ये काले गुंडा सबसे मेन गुंडा ये रहल, लेकिन एकरा कथी भेल यौ गुंडा सही कास्टिंग नहीं भऽ रहल है। डायरेक्टर के कमी कमजोरी से हमर फिल्म नहीं बनलै। शूट करा देखियो सब कुछ फिल्म चल रहल है। बाहुबली के पार्ट 3 शूट करायल छी हमसब। हीरो के है हीरो ये छड़ा कथी नाम है? एसपी रैम्बो, एसपी रैम्बो पुकार। वीडियो के लास्ट तक ले जुड़ल रहू। फिल्म फिल्म शूटिंगो देखायब अहाँ सबके है ना। Director S S Rajamouli. Film film के पूरे सीन देखायब अहाँ सबके है ना। देखियो ई सब तैयारी तैयारी कर रहल, देखी पोज अपन दे के तैयारी कर रहल है, अगर फोटो घींच रहल ई सब। और फिल्म के शूटिंग के लास्ट तक ले देखित। पता नहीं चल पाया उसका पीछे कौन है। यहाँ का आईडी कहाँ से आया? आड़ी बाड़ी स्कूल का विद्यार्थी है सब है। ले 500। फाइनली हम इनके फिल्म शूटिंग भऽ गेलै। 2 दिन के बाद फिल्म रिलीज भऽ जेतै। अहाँ सबके डायरेक्टर जी बोल दी तो फिल्म कहिया चलतै से, कई तारीख चलतै? 17 तारीख तक ले फिल्म रिलीज भऽ जेतै। फिल्म अहाँके हमसब एहन ओहन डायरेक्टर आ हीरो नहि छी, शुक्रे के फिल्म रिलीज करबै। अरे वाह, एते टाइम। अब कौन शुक्र के से बात नहीं कहलक, खाली कहलक शुक्र के। अब कौन शुक्र के देखियौ। खाना है? ई सब गुंडा के हम एते मारली ना, एते लेटा लेटा के मारली, बातें छोड़ दियो। बहुत मार मारली, अभी तक लग कहते ई गुंडा। देखिए नी, देखिए तो नी आँख में से आंसू अबिते एकरा। कनी बढ़िया से लागि गेल की फिल्म शूटिंग भऽ गेलै, पूरे कंप्लीट भऽ गेलै। आब देखियौ हमर टीम सब और ई टीम सब हमर एक्टिंग करै छी हम। पहिले डायरेक्ट सुनाउ ने एक बेर। पूरे कंप्लीट भऽ गेलै फिल्म और शूटिंग कंप्लीट कंप्लीट। नया छी चैनल पर तो चैनल के सब्सक्राइब कर देब, बेल बटन के दबा देब। I hope कि अहाँ सबके केहन लागल वीडियो, और वीडियो बढ़िया लागल तो चैनल के सब्सक्राइब कर देब, लाइक कर देब, शेयर कर देब, सब कुछ कर देब। तो लू आइ के वीडियो एतबे तक ला, तो वीडियो एंड करै छी।